आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर प्रिय भाई बहिन, हम अहाँक प्रभु यीशु मसीह के नाम सँ धन्यवाद कहै छी। आजुक दिन सँ एहि पवित्र बाइबलक के क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि तेसर यूहन्ना के अध्ययनक आरंभ कऽ रहल छी। एहि छोटटा प्रेरितक पोथीक लेखक प्रेरित यूहन्ना छथि। हम विशेष कऽ कऽ एहि पोथीक बड अस्पष्टवादी प्रेरितक पोथी कहैत छियनि आ तीन आँखिवला यूहन्ना कहैत छी, किएक तऽ एक कार्य बड महान प्रभुक दास एहि बातक अपन विधामे बाजने रहथि। बहुत बरख पहिनहिए हम एहि अध्ययनके सुनने छलहुँ हेँ। आजुओक दिन धरि हमरा विश्वास अछि कि हम ओहि बातक ठीकसँ स्मरण कयने छी जे दक्षिणी सिरामे हमर देशमे रहैत छलखिन। ओ यूहन्नाक पोथीक अर्थात पत्रीक एक आँखिवला, दू आँखिवला और तीन आँखिवला पत्री बाजने छथि। तहन एहि पोथीक स्मरण रखबाक लेल एहिसँ बेसी और दोसर कोनो बाट नीक नहि अछि। एतद तैं ई तीन आँखिवला पत्री अछि, अर्थात तीन आँखिवला यूहन्ना। आब हमरा लोकनि एहि पोथीक विषयमे देखब कि कहिया लिखल गेल छल। पवित्र पोथी के बहुत सब विद्वान एहि बातक मानैत छथि जे यूहन्ना एहि पोथीके लेखन प्रकाशनक पोथीके लेखनक बाद कयने छलाह। हमरा लोकनि जानैत छी कि प्रकाशनक पोथी पवित्र पोथी बाइबलक के सबसँ आखिरी पोथी थिक। मुदा पवित्र पोथी के बहुत खोजनिहार सब विद्वान सब बहुत खोजबीन कऽ कऽ एहि बातक देखलथि कि यूहन्ना एहि पोथीके रचना प्रकाशनक पोथीके बाद कयने छलाह। आ हम तऽ विशेष कऽ कऽ एहि विचारधाराक बड मजबूतीसँ मानैत छी। एकर अर्थ तऽ इएह भेल जे एहि पत्रीके अर्थात एहि पोथीके रचना प्रथम शताब्दीके आखिरी कालमे भेल छल। ध्यान दियौक, एकर मतलब इएह भेलै कि एहि पत्रीके रचना एहि पोथीके रचना प्रथम शताब्दीके शायद आखिरी कालमे भेल छलैक, जरूर आखिरी कालमे भेल छलैक। तैँ एहि पोथीके विषयमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ एहि पोथीके लेखन ईस्वी सन 90 सँ लऽ कऽ 100 के बीचमे कयने होइतथि, अर्थात AD 90 सँ लऽ कऽ AD 100 के बीचमे। मुदा किछु पक्का पक्की नहि बाजल जा सकैछ, तिथिके नहि बताओल जा सकैछ कि कोन तिथिसँ आरम्भ कयने रहथि। तिथि निर्धारण कयनाइ बड मुश्किल अछि। यूहन्ना तीनों पत्रीक लेखक छलाह आर तीनों पत्रीक वह लिखने छथि, एहिमे संदेह नहि थिक आर नहि कोनो विद्वान एहि बातक ऊपर अपन कोनो तरहक संदेह अभिव्यक्त कयने छथि। हम बुझैत छी जे एहि तीनों पत्रीक रचना कालमे बड अंतरण अछि, ई हमर विश्वास अछि। एहि बातक हम मानैत छी कि एहि तीनों पत्रीक रचना कालमे बड अंतरण अछि। पत्री के विषय वस्तु अर्थात तेसर यूहन्ना के पोथी के विषय वस्तु की थिक। अपन पहिल पत्री में यूहन्ना एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छलथि जे परमेश्वरक धियापुता आ हुनक परिवार प्रेमक कारणे जुड़ल रहैत छथि, अर्थात प्रेमक ऊपर ओ अपन पहिल पत्री में जोर देने छलाह आ तकरे ऊपर विशेष कऽ कऽ ओ शिक्षा देने छथि। परमेश्वरक धियापुताके एक दोसर गोटेसँ प्रेम करबाक अछि आ ओहि बातक बड़ स्पष्ट कऽ दैत छथि जे जँ एक दोसर गोटेसँ प्रेम नहि करैत छी तऽ ओ सब परमेश्वरक धियापुता नहि भऽ सकैत छथि। एहि बातक ओ अपन प्रथम पत्रीमे स्पष्ट कऽ देने रहथि, साबित कऽ देने रहथि। आ बड़ सत्य अछि कि परमेश्वर प्रेमेके कारणे मनुख बनि कऽ मनुखक मध्यमे रहलथि, डेरा देलथि आ मनुखेके प्रेमक कारणे ओ अपन प्राण देलथि, जाहिसँ समस्त मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खुजैके। आब जे हुएक, एकटा मसीही पारिवारिक प्रेमक विषयमे यूहन्ना एहिठाम गप कयने छथि अपन प्रथम पोथीमे, अर्थात हुनक धियापुताक लगमे हुनका हेतु प्रेम छनि। आर यह तऽ बड़ सामान्य बात आ असामान्य बात अछि जे मसीही रिश्ताके आओर बेसी मजबूत कऽ दैत अछि। जे एहि धरती पर छथि, जे केओ एहि धरती पर रहैत छथि, ओ परमेश्वरक लगमे छथि। आ दोसर पत्रीमे ओ यूहन्नाक एकटा बड़ अद्भुत चुनौतीके विषयमे गप कऽ रहल छथि, चुनौती दऽ रहल छथि जे बहुतो एहन शिक्षक सब छथि जे सब झूठा छथि। यूहन्ना एहि बातक सेहो शिक्षा दऽ रहल छथि अपन प्रथम पत्रीमे कि एहि संसारमे बहुत झूठा शिक्षक सब सेहो आबि गेल छथि जे मसीहके विरोधमे शिक्षा दऽ रहल छथि, प्रसार कऽ रहल छथि। आओर एहि संसारमे बहुते धोखा देबऽवला छथि। ओ कहैत छथि जे परमेश्वरक धियापुताके एहि तरहक लोकसँ प्रेम नहि करबाक छनि। सेहो निर्देश बड स्पष्ट छनि कि एहि तरहक लोकसँ परमेश्वरक धियापुताके कोनो सरोकार नहि रखबाक छनि आ हुनका सभक प्रेम एहि तरहक लोकसँ नहि करबाक छनि। परमेश्वरक धियापुताके हुनका सभक प्रेम नहि करबाक छनि से नहि, मुदा करबाक छनि। मुदा जँ ओ परमेश्वरक नहि मानैत छथि तहन हुनका संगे संगति नहि रखबाक अछि, कोनो तरहक सरोकार नहि रखबाक अछि। हमरा सभक हुनका सभक अपन अपन बाड़ीमे अवभगत नहि करबाक छनि। मुदा जँ केओ परमेश्वरक सही शिक्षक छथि तऽ सब गोटेके परमेश्वरक धियापुताक लेल द्वार खोलि कऽ रखबाक अछि, अर्थात हुनका लेल केवाड़ खुजल रखबाक अछि, जाहिसँ ओ आबथि, आराम करथि आर हुनका हेतु अवगत करबाक लेल हमरा लोकनि तैयार रही। एहि बातक ओ सेहो बड़ स्पष्टताक साथ एहिठाम शिक्षा देने छथिन। दोसर अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक बड़ स्पष्टताक साथ देखने छलहुँ हेँ। जे केओ बाड़ीमे आबि रहल छथि ओ सब केओ सत्यक जानऽवला छथि आ जँ केओ ओ सब कुछ सत्यक रूपे परमेश्वरक जानवला छथि तऽ हुनका पर भरोसा रखबाक अछि, किएक तो सत्यक शिक्षा देबाक लेल अहाँक मध्यमे वा हमरा मध्यमे उपस्थित छथि। इएह तऽ अछि जे ओ सब मसीहके सम्पूर्णताके ऊपर विश्वास करैत छथि आर ओ सब ई विश्वास करैत छथि जे ओ परमेश्वर छथिन। ओ अपना आपके मसीहके देहीमे स्वयंके प्रकट कयलाह। आ यूहन्ना लिखैत छथि, आर वचन देहधारी भेल। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 14 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी। यूहन्ना लिख रहल छथि, आर वचन देहधारी भेल। एहि बातक बताओल गेल अछि। ओ तऽ एहि बातक बाजि चुकल छथि जे वचन परमेश्वर छलाह, एतद मसीह परमेश्वर थिकाह, जे देही में प्रकट भेलाह आ जे मौस में प्रकट भेलाह आ जे परमेश्वर थिकाह, जे लोकक अपन तंबू में आनि रहल छथि आर मनुखक देही अहाँक सेवार्थ ओ ठाढ़ कऽ देने छथि। हमरा लोकनि एहिठाम परमेश्वरक अगापे प्रेमके देखैत छी, परमेश्वरक अथाह प्रेमके देखैत छी। जाबे धरि केओ विश्वास नहि करताह जे हुनक केओ उद्धारकर्ता नहि छथि, आ जँ प्रभु यीशु मसीह खाली मनुखे छथि तऽ उद्धारकर्ता नहि भऽ सकैत छथि, तहन हुनक जन्म आ हुनक मृत्यु आ तकरा बाद हुनक जी उठनाइके स्मरण रखनाइ उचित गप नहि अछि, आ नहि ई बातसँ कोनो फायदा अछि जाबे धरि केओ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि कयने छथि। सोच गपमे जाबे धरि प्रभु यीशु मसीहके केओ उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि करतथि तऽ हुनका हेतु मसीहके जन्म, मसीहके जीनाइ आर मसीहके मृत्यु आर मृतकमे से तेसर दिन हुनक जी उठनाइ सब बात व्यर्थ अछि। और ई बड आवश्यक अछि कि जे ओ परमेश्वर थिकाह, जे मनुखक देही में स्वयं के प्रकट कयलथि आ जे काज ओ क्रूसक ऊपर कयलथि ओ हमरा सभक भलाई के काज छल, जाहिसँ हमरा सभक पाप क्षमा कयल जाय। अर्थात क्रूसक ऊपर चढ़ि कऽ प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण संसारक पाप के अपना ऊपर लऽ लेलनि, जाहिसँ सम्पूर्ण संसारक मनुख पापसँ मुक्त भऽ जाय। हाँ, एकटा शर्त अछि कि हुनका अपन उद्धारकर्ता मानि कऽ आ सम्पूर्ण मनुख जातिके बचेबाक लेल ओ ई काज कयने छलाह, किएक तऽ हुनक शोणित जे शक्ति अछि, किएक तऽ हुनक शोणित जे सम्पूर्ण मनुख जातिके उद्धार अछि, किएक तऽ ओ क्रूसक ऊपर मोलाह आ तेसर दिन पुनः जीवित भऽ गेलाह आर ओ अपन देही सहित जी उठलाह। आब जे केओ एहि सत्यके इनकार करैत छथि ओ नहि तऽ कलीसियाके सेवाक लेल आर नहि आर दोसर कोनो बातक लेल कलीसियाके भागीदारी दऽ सकैत छथि। यूहन्ना अखन धरि दोसर पत्रीमे छथि आर ओ एहि बातक बाजि रहल छथि कि लोक परमेश्वरक नहि मानैत छथि वा हुनका कोनो तरहक मदद नहि करबाक चाही। आ एहिठाम यूहन्ना बता रहल छथि कि जँ केओ एहि तरहक काजमे लागल छथि तऽ कोनो तरहक मदद पहुँचेबाक आवश्यकता हुनका नहि छनि। आ जे सब परमेश्वरक महिमामे नहि रहैत छथि ओहि तरहक लोकक संगे कोनो तरहक संगति नहि करबाक आवश्यकता छनि। आ जँ अहाँ ई करैत छी तऽ अहाँ शैतानक महिमा दऽ रहल छियनि आर ओ काजमे अहाँ लागल छी, अपन मनमे लगा रहल छी, एतद ओ परमेश्वरक धियापुता नहि भऽ सकैत छथि। अहाँ ई जानबाक अछि जे अहाँ केकर सामर्थ्यसँ अपन जिंदगी जी रहल छी। अहाँके बुझबाक अछि कि अहाँके सामर्थ्य वा ज्ञान के दऽ रहल छथि। संसार किनक सामर्थ्यसँ चलि रहल अछि? संसारके वस्तुतः चलबैया के छथि? मनुख जातिके मृत्यु और जन्मक कर्णधार के छथि? एहि सबटा बातक सिखबाक अछि, एहि सबटा बातक बुझबाक अछि, एहि सबटा बातक जनबाक अछि, एहि सबटा परम ज्ञानके सिखबाक अछि। आर अब हमरा सब तेसर पोथीक लगमे आबि गेल छी। तेसर पोथीक लगमे आबि कऽ हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि एहि पोथीमे विशेष कऽ कऽ यूहन्ना एहि बातक बतौने छथि। यूहन्नाक तेसर पत्रीमे तऽ किछु ने किछु समानता अछि दोसर आ तेसर पत्रीमे, मुदा ई तऽ अपना आपमे खास अछि, विशेष अछि और इएह वएह सामान्य सत्यक लऽ कऽ और वएह विषयक वस्तुके लऽ कऽ आबैत छथि। एहिठाम विषय अछि सत्य, अर्थात एहिठाम विषय अछि सत्य आर पुनः एहिठाम सत्यक सबसँ बेसी महत्व देवल जा रहल अछि। आ जहन सत्य आ प्रेम विवादमे आबैत अछि तऽ सत्य अवश्यक बचि जाइत अछि। एकर अर्थ यह भेल जे अहाँ झूठा शिक्षकके आदर नहि करियौक वा हुनक आदर करबाक नहि अछि, अर्थात हुनका मानबाक नहि अछि। सत्यमे चलनाइ, सत्य पर चलनाइ सबसँ बेसी आवश्यक काज थिक। आब जँ अहाँके स्वयंके जँ अहाँ विश्वासी बुझैत छी, जँ अहाँके लागैत अछि कि अहाँ विश्वासमे चलि रहलहुँ हेँ, तऽ सत्यके सबसँ बेसी प्रश्रय अहाँके अपन जिनगीमे देबऽ पड़त, अन्यथा ई बात अहाँके जिनगीके लेल मिथ्या अछि। आब जे हुएक, तेसर पत्री आर एक तरहक दोसर पत्रीसँ अलग अछि। ध्यान दियौक, आब जे हुएक तेसर पत्री आर एक तरह दोसर पत्रीसँ अलग अछि। आर एहि बातक अहाँ विशेषताके प्रकोष्ठमे बुझि जायब, चिड़चिड़ायब नहि, मुदा शान्तिसँ एहि बातक बुझि जायब। निचोड़मे अहाँ बुझि सकलहुँ हेँ, ई प्रेरितक पत्री जे तेसर थिक, जे हुनक व्यक्तिगत विषयमे अर्थात हुनक व्यक्तिगत भावनाक अभिव्यक्त करैत अछि। यहुना कहैत छथि जे सत्य तऽ सबठाम सर्वदा ठाढ़ रहतैक, मुदा एहि तेसर पत्रीक पोथीमे यहुना एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि जे सत्य सर्वदाक लेल आगाँ जाइत अछि आ केओ एहि बातक एहि तरह बाजि सकैत छथि जाबे देर हुनका सत्यसँ दर्शन नहि भेल होतनि। एतद हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययनसँ एहि बातक जानैत छी कि सत्यक कारणे यहुना विजयी भेलाह, सत्यक कारणे प्रभुक संगतिमे ओ छलाह, सत्यके ओ बुझि गेल छलाह। एतद प्रभुक संगतिमे ओ बड्ड मजगूत रहैत। प्रभुमे हमर जिनगी उद्धार अछि आर यैह उद्धार अछि आर हमर जिनगी प्रभुक साथ अछि। ओ तऽ रोटी तोड़नाइ आर पवित्र संगति अछि, मुदा हमर जिनगी प्रभुक लेल अछि, यैह तऽ सेवा अछि। एहि बातक हमरा सब गोटेके सिखबाक अछि। प्रभुमे हमर जिनगी उद्धार अछि, यैह उद्धार अछि आर हमर जिनगी प्रभुक साथ अछि। ओ तऽ रोटी तोड़नाइ आर पवित्र संगति अछि, मुदा हमर जिनगी प्रभुक लेल अछि, यैह तऽ सेवा अछि। ई प्रेरितक पोथी हमर जिनगीसँ अछि आर एहि तरहक आवश्यकता आ तकर उजागर करबाक जरूरत अछि, किएक तऽ परमेश्वरक लग गेनाइ आ हुनकामे चलनाइ नीक अछि। आब जे केओ परमेश्वरक संग चलैत छथि ओ सत्यक बड नीक रीतिसँ बुझि जाइत छथि। आ एहि बातक सत्यक ऊपर चलनाइ कहावल जाइत अछि, कहल जाइत अछि। यैह बात मनुखके बुझबाक अछि कि परमेश्वरक छोड़ि कऽ आ केओ दोसर हुनका संगे नहि रहतथि। परमेश्वर एहि बातक बुझैत छथि कि हुनका मनमे कोनो तरहक जँ आन बात आबि गेल छनि तऽ ओ परमेश्वरक भक्तिभावमे रहि कऽ एहि बातक नहि बुझि सकैत छथि। प्रेम तऽ बड्ड फिसलाउ भऽ सकैत छै आर एहि बातक बड्ड गलत तरीकासँ सेहो अभिव्यक्त कयल जा सकैछ, किएक तऽ बहुत बेर लोक प्रेमक अभिव्यक्ति करऽमे एम्हर ओम्हर भऽ जाइत छथि, हुनकासँ एम्हर ओम्हर भऽ जाइत छनि। एहि बातक बड्ड गलत तरीकासँ सेहो बताओल जा सकैछ, बहुत तरहक तर्क वितर्क कयल जा सकैछ आओर एहि बातक निश्चित रूपेण नीकसँ बहुत बेर नहि बुझल जा सकैछ जँ अहाँ सत्य रूपेँ एहि बातक नहि कहबैक। अर्थात प्रेमक अभिव्यक्ति सत्यक माध्यमसँ भऽ सकैछ, अन्यथा नहि भऽ सकैछ। जँ प्रेम सत्यके सीमानामे रहि कऽ नहि अभिव्यक्त कयल जायत तहन सत्य रूपेँ प्रेमक अभिव्यक्ति केनाइ बड्ड मुश्किल भऽ जाइत अछि। एहि बातक अभिव्यक्तिकरण हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। सत्यक सीमानामे राखि कऽ नहि बाजल जा सकैछ, किएक तऽ बिनु सत्यक सीमानामे आननाइ एहि बातक नहि बताओल जा सकैछ। आर आब हमरा सब किछु एहि पोथीक मुख्य बिन्दुक ऊपर विचार कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ एहि बातक ऊपर विचार केनाइ बड्ड जरूरी भऽ जाइछ। हमरा सभक ई बात सिखनाइ बड्ड जरूरी सेहो बात भऽ जाइछ। तहन एहि पोथीके किछु मुख्य बिन्दु एहि तरह अछि, किछु निचोड़ बात एहि तरह अछि, किछु मुख्य पॉइंट एहि तरह अछि। पहिल अछि, गयास आरम्भिक कलीसियामे प्रिय भाई रहथि। एहि बातक हमरा लोकनि एक अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 8 पद धरि देखैत छी। गयुस आरम्भिक कलीसियामे प्रिय भाई रहथि। प्रथम बात। दोसर, बुरा काज आ खराब काजक अभिव्यक्तिक सम्बन्धमे हमरा लोकनि एहि पोथीमे देखब, जाहि बातक हमरा लोकनि 9 पदसँ लऽ कऽ 11 पद धरि देख सकैत छी। तेसर, जे मुख्य बिन्दु अछि, जे मुख्य बात अछि, ओ ई थिक, एकटा नीक जिनगी सही दर्शनक द्योतक अछि। दोसर गपमे एकटा नीक विश्वासी जिनगी सही दर्शनक द्योतक अछि। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी 12 पदसँ लऽ कऽ 14 पद धरि एहि बातक ओतऽ बताओल गेल अछि। हमरा लोकनि एहि तरह देखैत छी कि परमेश्वरक महान महिमा अभिव्यक्ति भेलैक आर हुनक काज हुनका जिनगीमे भेलैक। अर्थात सत्ताक बुनी प्रेमक अभिव्यक्ति नहि कयल जा सकैछ। दोसर गपमे अर्थात सत्यक बिनु प्रेमक अभिव्यक्तिकरण नहि कयल जा सकैछ, किएक कि सत बड सत्यार्थवादी विधा अछि जाहि विधामे प्रेमक अभिव्यक्त कयल जा सकैछ। अन्यथा प्रेमके सत्यक बिनु अभिव्यक्त केनाइ बड मुश्किल काज थिक। एहि बातक एहि पत्रीमे अर्थात यूहन्ना अपन तेसर पत्रीमे अभिव्यक्त कयने छथि। सत्यक बिनु प्रेमक प्रकट केनाइ बड मुश्किल काज अछि। यह बात हमरा सब गोटेके बुझबाक अछि, समझबाक अछि आर जानबाक अछि, किएक तऽ सत्य मनुष्यके आजाद कऽ दैत अछि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जँ अहाँ सत्य पर चलि रहलहुँ हेँ, जँ अहाँ सत्यक ऊपर अनुसरण कऽ रहलहुँ हेँ, जँ अहाँके अन्दरमे सत्य अछि, तहन अहाँ परमेश्वरक अभिव्यक्तिके जे ओ पवित्र वचनक द्वारा कयने छथि तकरा अहाँ बड सही रीतिसँ बुझि पायब। अन्यथा सत्यक बिनु प्रेमक अभिव्यक्तिके बुझनाइ बड आसान नहि अछि, किएक तऽ ई काज नहि भऽ सकैछ। आजुक युगमे हमरा लोकनि जानैत छी कि प्रेमक अभिव्यक्ति कतेक खराब रीतिसँ कयल जाइत अछि। प्रेम शब्दक तोड़ि मरोड़ कऽ लोक राखैत छथि। प्रेम शब्दक उदाहरणके लोक बदलि देने छथि। प्रेम शब्दक प्रयोग लोक दुरुपयोग कऽ रहल छथि। अर्थात प्रेम शब्दक प्रयोग बहुत अनुचित रीतिसँ भऽ रहल अछि। बहुत लोक प्रेम शब्दक अनर्थमे लऽ जा रहल छथि। एतद जाबे धरि सत्य ओहिमे शामिल नहि रहत ताबे धरि प्रेम शब्दक अभिव्यक्तिकरण नहि कयल जा सकैछ। यूहन्ना अपन तेसर पत्रीमे एहि बातक अभिव्यक्त कयने छथि, एहि बातक सिखौने छथि, एहि बातक सिखा रहल छथि। अर्थात जँ अहाँ फिसलऽवला छी तहन अहाँ एहि बातक नहि बुझब, एहि बातक बड गलत दिशामे अहाँ लऽ जा सकलहुँ हेँ। जँ अहाँ एहि बातक पवित्र पोथीक अनुसार, परमेश्वरक ज्ञानक अनुसार, यीशुके प्रेमक अनुसार नहि देखबैक, किएक तऽ यीशुके प्रेम आर एकटा आम मनुखक प्रेममे बड अंतरन छनि। यीशुके प्रेम स्वर्गीय प्रेम छनि आर आन मनुखक प्रेम दैहिक भऽ सकैछ, स्वार्थमे भऽ सकैछ, सांसारिक भऽ सकैछ, काज निकलबाक लेल भऽ सकैछ, धूर्ततामे भऽ सकैछ। ई सांसारिक प्रेम भेल। मुदा यीशुके प्रेम सर्वदा सत्यक माध्यमसँ प्रकट कयल गेल अछि आर सत्यार्थ अछि। एतद यीशुके प्रेम सर्वदा उचित अछि। एतद जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ नेने छथि हुनको सत्यार्थमे परमेश्वरक प्रेमके देखेबाक अछि, सत्यार्थमे ओहि बातक बुझबाक अछि, सत्यार्थमे ओहि बातक अभिव्यक्तिकरण करबाक अछि। यह बात सुनि कऽ, यह बात मानि कऽ हमरा सब गोटेके आगाँ जेबाक अछि। अन्यथा हमरा लोकनि एहि बातक नहि बुझब जाबे देर अपन हृदयक केबाड़के खोलि कऽ नहि राखबैक। जँ अहाँके हृदयक केबाड़ खुजल रहत तहन अहाँ एहि बातक बड सही रीतिसँ बुझब। अन्यथा परमेश्वरक एहि प्रेमके जे सत्यक द्वारा अभिव्यक्त भऽ रहल अछि, कयल जा रहल अछि, तकरा नहि बुझि सकलहुँ हेँ। किएक तऽ परमेश्वर सत्य छथि, परमेश्वर जिनगी छथि आ परमेश्वर बाट छथि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल लिखैत अछि कि बाट, सत्य आ जिनगी तऽ हमही थिकहुँ हेँ, हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि एहि पोथीक माध्यमसँ यूहन्ना ओहि सत्यके अभिव्यक्त कऽ रहल छथि जे प्रभु यीशु मसीहके छनि। गयुसक आरम्भिक कलिसियामे ओ प्रिय भाई बाजि कऽ हुनकासँ गप कऽ रहल छथि कि अहाँके सत्यक आधार पर अपन जिनगीके जीबाक आवश्यकता अछि, ओही तरह चलब। दोसर बात ओ बाजि रहल छथि कि बुरा काज जँ केओ कऽ रहल छथि तऽ ओहि काजक अभिव्यक्ति सत्यक माध्यमसँ जँ हैत तऽ पता लागि जायत कि हम बुरा काज कऽ रहलहुँ हेँ। अन्यथा धूर्ततापूर्ण अभिव्यक्तिमे बहुत कम लोक एहि बातक बुझत कि अहाँ की बाजि रहल छी। एकटा नीक जिनगी इएह थिक, एकटा नीक दर्शन इएह थिक, एकटा नीक जिनगीक विश्राम इएह थिक कि अहाँ प्रभु यीशु मसीहक संगे अपन जिनगी आरम्भ कऽ कऽ आ हुनके संगे अपन जिनगीके समापन सेहो करब। ई बड नीक हैत, ई बड सुखदायक हैत, ई बड आनन्ददायक हैत। अर्थात सत्यक बिनु प्रेमक अभिव्यक्तिकरण बड मुश्किल अछि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत, किएक तऽ ई सत्य बड्ड सत्यार्थवादी विधाक ऊपर आधारित अछि आ तकरे ऊपर ओही रीतिसँ एहि बातक अभिव्यक्त सेहो कयल जा सकैछ। अर्थात सत्ताक नीक प्रेमक प्रकटीकरणक माध्यम बतावल गेल अछि। हमरा लोकनि देख रहल छी तेसर यहुन्ना के पोथी के प्रथम बातक अर्थात तकर परिचय के। यहुन्ना अपन एहि पोथी में सत्या के विषय में, प्रेमक विषय में आ तकर दुनूक अभिव्यक्ति के विषय में विशेष कऽ कऽ बतौने छथि। जेनाकि हमरा लोकनि पछिला अध्ययन में देखने छलहुँ हेँ कि हमरा लिखबाक तऽ मोन करैत अछि, मुदा लिख कऽ नहि, मुदा हम व्यक्तिगत रूपे अहाँसँ भेँट कऽ कऽ एहि बातक बताबऽ चाहैत छी। एतद ओ चाहैत छथि कि जे आनन्द प्रभु यीशु मसीहक सान्निध्यमे हुनका सङ्गे रहि कऽ हुनका भेटल छलनि तकरा ओ बताबथि, किएक तऽ एहि बातक लिख कऽ बतौनाइ ओतेक नीक नहि रहत। जहन अहाँ बाजि कऽ बतौबैक तऽ सही अर्थमे सही रीतिमे परमेश्वरक अभिव्यक्तिके हुनक सत्यार्थ भावके अभिव्यक्त कऽ सकैत छी। एहि सत्यार्थके एहिठाम तेसर पत्रीमे यूहन्ना कोशिश कयने छथि कि तकरा पूर्णताक साथ अहाँक सन्मुखमे राखी, हमरा सन्मुखमे राखैत। यैह बात हमरा लोकनि आजुक दिन सीखब। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ आब विदा होइके काल भऽ गेल। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।